नमस्कार भाइ लोकनि, समदिया डॉट कॉम के माध्यमसँ आइ अहाँ सभक बीच आस्थाक केन्द्र सखरेश्वरीक महिमाक वर्णन करब। तऽ सुनल जाउ। आस्थाक केन्द्र मैया सकरेश्वरी। भारत नेपालक सीमा पर अवस्थित माता सकरेश्वरी छिन्नमस्ता लाखो श्रद्धालु भक्तजनके श्रद्धाक आ आस्थाक केन्द्र अछि। नेपालक सप्तरी जिलाक छिन्नमस्ता भगवतीक मूर्ति सबसँ पुरान मानल गेल अछि। मिथिलाक ई भूमि भारत आ नेपालेटामे नहि अन्तर्राष्ट्रीय स्तरमे सेहो परिचित अछि। मन्दिरमे स्थापित भगवतीक मस्तक मूड़ी नहि रहलाक कारणे स्थानीय लोकसभ छिन्नमस्ता वा छिन्नमस्तिका भगवती कहि सम्बोधित करय लागल। सखरेश्वरी मन्दिरक स्थापनाक विषयमे कोनो ठोस प्रमाण नहि अछि, यद्यपि मन्दिरक निर्माण आ पुनर्निर्माण बेर बेर होइत रहल से इतिहासमे उल्लेख अछि। ऐतिहासिक स्रोत आ प्रमाणक आधार पर कहल जा सकैए जे छिन्नमस्ता भगवतीक स्थापना सिमरौनगढ़क कर्णाट वंशीय राजा शक्र सिंह कयने छलाह। ई बात सप्तरी नेपाल के इतिहासविद प्राध्यापक श्री हरिकांत लाल दास द्वारा लिखित सप्तरी को राजनीतिक इतिहास र प्रमुख धार्मिक स्थलहरू नामक पोथीमे उल्लेख अछि। राजा शक्र सिंह दरबरिया सभक दबावके कारण अपन पुत्र कुमार हरि सिंह देवके राजकाजके सम्पूर्ण जिम्मा दऽ शेष जीवन शान्तिपूर्ण ढङ्गसँ बितेबाक लेल सप्तरीक सखरा आयल छलाह। घनघर भौन झाँखुरसँ भरल सखरा क्षेत्रक जङ्गलमे आबि ओ रहय लागल छलाह। ताहि समयमे राजा शक्र सिंहके मैया भगवती शक्रेश्वरी स्वप्नमे कहलथिन जे तोँ जाहिठाम रहि रहल छह ओकरे अगल बगलमे मूर्ति भेटतौ। राजा ताकय लागल आ तकलाक क्रममे जलाशयक कछेरमे मूर्ति भेटल। ओहिठाम मूर्तिक स्थापना कऽ मैया भगवतीके अन्यन भक्त भऽ मैयाके पूजा अर्चना करय लगलाह। 11हम शताब्दीक अन्तमे भारतमे मुसलमान सभक प्रवेश भऽ चुकल छल। दिल्ली कब्जा कयलाक बाद हिन्दू राज्यक अन्त आ मुसलमानी शासनक बोलबाला बढ़य लागल। नेपाल हिन्दू राष्ट्र भेलाक कारणे वा कही नेपालमे हिन्दू धर्मक वर्चस्व रहलाक कारणे मुसलमानी आक्रमणसँ नेपाल सेहो नहि बाँचि सकल। पहिल आक्रमण छल दिल्लीक गयासुद्दीन तुगलक, दोसर आक्रमण छल बंगालक नवाब शमसुद्दीन केर। ईस्वी संवत 1356 मे 31,000 मुसलमानी सेनाक संग बंगालक उत्तर के सब बौद्ध आ हिन्दू मंदिर के ध्वस्त करैत, तोड़ैत फाड़ैत, लूटपाट करैत एहि क्रम मे कोसी नदीक कछेर होइत सखराक शक्र सिंह पर आक्रमण सेहो कयल गेल। मन्दिरमे तोड़फोड़के क्रममे मूर्ति सब सेहो तोड़ि फोड़ि कऽ आगामे रहल पोखरिमे फेक देल गेल। एकर बाद आक्रमणकारी दल जनकपुर, लुम्बिनी, सिमरौनगढ़मे सेहो लूटपाट आ तोड़ैत फोड़ैत काठमाण्डू पहुँच पशुपतिनाथ, चाँगु नारायण, शम्भु मन्दिरमे सेहो तोड़फोड़ करैत बस्ती सभमे आगि लगा देलक। एखनो धरि चाँगु नारायणक मूर्तिक नाक, कान, हाथ खण्डित देखल जा सकैए। एहि तथ्यके पुष्टि करैत अछि विश्व संवाद केन्द्र काठमाण्डौसँ प्रकाशित नेपाली पोथी विश्वव्यापी इस्लामिक आतंकवाद आ राजा पृथ्वीनारायण शाह द्वारा लिखित दिव्य उपदेश। राजा शक्र सिंह के अपभ्रंश भ शक्र, सकरा आ बाद मे सखरा भेल, ई बात स्थानीय बूढ़ पुरान सभक कहब छनि। आक्रमण के बाद पुनः सकरा क्षेत्र जंगल मे परिणत भ गेल। एखनो मंदिरक पुरवारी कात घनगर गाछ देखल जा सकैए। किछु वर्ष पूर्व तक खूब झमटगर झाड़ी सब देखबा मे अबैत छल। एहि जगह के साफ सुथरा क वर्तमान मे वनभोज स्थल बना देल गेल अछि। मंदिर निर्माण पुनर्निर्माणक क्रम जारी रहल। एहि क्रम मे विक्रम संवत 2048 साल मे तत्कालीन भारतीय रेल मंत्री स्वर्गीय ललित नारायण मिश्र सखरेश्वरी मैयाक महिमा सँ प्रभावित भ चारू कात बरंडा शिखर शैलीक मंदिर निर्माण कार्य शुरुआत कयने छलाह। एकर बाद अंचलाधीश सूर्य बहादुर सेन ओलीक देखरेख मे पैगोडा शैलीक मंदिर निर्माण कराओल गेल। मैया सखरेश्वरी भगवतीक मंदिर मे कारी रंगक मूर्ति स्थापित अछि। मूल मूर्तिक पैरक नीचा पाराक माथ स्पष्ट रूप सँ देखबा मे अबैत अछि। मूल मूर्तिक दुनू बगल मे अन्य मूर्ति सेहो स्थापित अछि। स्थापित मूर्ति भैरवी, चामुण्डा, छिन्नमस्ता, दक्षिण काली आ महिषमर्दनीक मूर्ति अछि से बात मन्दिरक महन्थ श्री महाकान्त ठाकुरक कहब छनि। मूल मूर्ति माथाविहीन रहलाक कारणे भगवतीक नाम सखरेश्वरीसँ छिन्नमस्ता राखल गेल, ई स्थानीय लोकसभक कहब छनि। ओना भगवतीक पैरके लगसँ फूल सब हटा कऽ देखल जाय वा जखन पुजारी लोकनि प्रातःकालीन भगवतीके स्नान करबै छथिन तखन देखल जाय तऽ भगवतीक पैरक नीचा पाराक माथ अंकित अछि। भगवतीक एक हाथमे त्रिशूल छनि। ई छथि महिषमर्दिनी दुर्गा। तिलाठी निवासी प्रसिद्ध ज्योतिषी यदुनंदन मिश्र विक्रम संवत 1984 सालमे भगवतीक मन्दिरमे घण्टा चढ़ौने छलाह, जाहिमे एहि प्रकारे श्लोक खोदल गेल अछि। जिले सप्तरी परगना पकड़ी मौजे तिलाठी, पंडित जी यदुनंदन मिश्र तस्य धर्म भार्या जगदम्बा सक्रेश्वरी भगवती महिषमर्दनी श्रियंग वृतियंग घंटा समर्पयाम भैरवी चामरादात महिषमर्दनी प्रदाकाली जगदम्बा सरस्वती रक्षन्तु सर्वकालेश पार्थिता यदुनंदन। समष्टिगत रूपसँ कहल जाय तऽ मूर्ति असुर संहारिणी महिषमर्दनी भगवती दुर्गाक रहबाक प्रमाण अछि भेटैत अछि। तत्कालीन I G P Achyut Krishna Kharel आ हुनक पूर्वज द्वारा सेहो घण्टा चढ़ाओल गेल छल। ताहिमे सेहो छिन्नमस्ता नहि अपितु सखरा भगवती कहि सम्बोधन कयल गेल अछि। मन्दिरक आगाँ अन्दाजी 500 फीटक चतुर्भुजाकार सुन्दर आ विशाल पोखरि अछि। मन्दिरक आगाँ मिथिलाञ्चलमे पोखरिक अनिवार्यता रहलैक अछि। पोखरिक माटि साफ करबाक क्रममे एकटा सुन्दर मूर्ति भेटल, जकरा जल देवता कहि पोखरिक बीचमे बनाओल गेल कलात्मक श्रीयंत्र जाठिमे स्थापना कयल गेल से महाकान्त ठाकुरक कहब छनि। दैनिक बहुतोके संख्यामे बलि प्रदान होइत अछि, मुदा बलि प्रदानसँ निकलल शोणितके दाग कपड़ामे नहि लगैत अछि आ ने गन्ह करैत छैक। शोणितक प्रवाह पोखरिमे कयल गेल अछि, मुदा पोखरिक जलमे कोनो अशुद्धता नहि देखल जाइत अछि। सखरेश्वरी छिन्नमस्ता भगवती मन्दिरमे पूजा अर्चना आ संरक्षणक लेल बिर्तवाल परिवारके जिम्मा देल गेल छल। मन्दिरमे पूजा अर्चनाक लेल बिर्तवाल परिवार ओहि समयक काचन गामक एक ब्राह्मणके बजौने छल। हुनक वंशज द्वारा 3 पुस्त धरि पूजा अर्चना कयल गेल। तकर बाद बिहारक मधुबनी जिला स्थित महादेव मठक ब्राह्मण द्वारा वैदिक विधिसँ पूजन कार्य शुरू कयल गेल। एक बेर ओहि क्षेत्रमे बड्ड अनिष्ट घटना सब होबय लागल। तखन भारतक कामाख्यासँ तांत्रिक बजा कऽ तांत्रिक विधिसँ पूजा अर्चना शुरू कयल गेल। एखनो तांत्रिके विधिसँ मैयाक पूजा अर्चना होइत अछि। सालमे 4टा दशैं होइत अछि। ताहिमे आसिनक दशैंमे सखरेश्वरीके विशेष रूपसँ पूजा भऽ रहल आबि रहल अछि। दशैंमे बिर्तवाल परिवार द्वारा चढ़ाओल गेल चानीक मुकुट मैयाके पहिराओल जाइत छैक। निशा पूजाक रातिमे जीवित माछ, तरल माछ, मदिराक संग 56 प्रकारक व्यंजनक भोज भोग लगाओल जाइत छैक। मैया सखुरेश्वरी छिन्नमस्ता भगवतीक मन्दिरमे पूजा अर्चना करबाक लेल समय सीमा सेहो निर्धारित कयल गेल अछि। मन्दिरक द्वारि प्रातः 4 बजे खुजैत अछि। तकर बाद मैया भगवतीके पंचगव्यसँ स्नान अर्थात अभिषेक करा प्रातः 7 बजे भीतर नित्य पूजा सम्पन्न कयल जाइत अछि। दिनक 12:15 बजे भोग लगा 2 बजे धरि द्वारि बन्द कयल जाइत अछि। फेर द्वारि खोलबाक बाद साँझ 8 बजे मैयाक आरती आ 8 बजे 9 बजे नित्य 56 प्रकारक भोग लगाओल जाइत छैक। मैया भगवती दरबारमे फुलहाइस करौलासँ संतानक प्राप्ति आ मनवांछित फल पयबाक जनविश्वास रहलैक अछि। मान्यता अछि जे सालहु सालसँ बिगड़ल काज नहि भेला पर आ केहनो कष्टक बेरमे मैयाक सुमिरनसँ मैया कोनो ने कोनो रूपसँ अपन भक्तक पुकार सुनि रक्षा अवश्य करैत छथिन। तत्कालीन नेपालक राजा पृथ्वीनारायण शाह मैयाक अन्यन भक्त छलाह, से बात इतिहासमे उल्लेख अछि। सखरेश्वरी भगवतीक महिमासँ राजा महाराजा नेपाल आ भारतक विशिष्ट व्यक्ति सब सेहो वंचित नहि रहि सकल।